हमरा जीजाजी, हमरा जीजाजी खुएलक गरम मूंगफली, हम छी अनारकली, हम छी अनारकली। अरे, बाप अरे। रे बा। की बात, सरकार आइ साइकिले से जा रहल छै, मोटरसाइकिल कहाँ गेलै रे बेटा? मोटरसाइकिल घरे पर लगा देलिए। देखै छी पेट्रोल के दाम दिन पर दिन बढ़ले जा रहल है ना। ओ से वाला बात छै। तऽ एगो काम कर ना, तनी हमरा साइकिल सिखा देना। साइकिल सिखबी? हाँ। अच्छा, हमरो तऽ बड़ा मन होइत रहा साइकिल चलावे के। अरे तऽ बैस ना, हम सिखा देबो तोरा। पकड़ तू। हाँ। हट तो। या। सीख लेबै तऽ बढ़िया रहते ना, आगे काम देते। देखे छी हमरा चलावल आवे छी कि नहीं आवे छी, किया हाँ। नीक से पकड़े गिरा नहीं दिहे। नहीं गिरेबो, चलो ना। आहा, हमरा रहते हुए तू गिर जाबी। हाँ, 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 आराम से, आराम से। आराम से, आराम से, आराम से। ए, आराम अरे आराम से, आराम आराम से। हमरा साइकिल चलाबा आबि गेलै, आबि गेलै, आबि गेलै। बुझी रे, हमरा साइकिल चलाबा आबि जाइ छै। हाँ। दुर्जुआ, लेकिन कोन फायदा, साइकिल तऽ हम चला लेलियै, लेकिन हमरा पास साइकिल छेबे नहि छै जे हम चलेबै अपन साइकिल। सुन ना, तू साइकिल चलावे ला चाहे छी ना? हाँ। तोरा घर में खरीदो नहीं देते कहबै तऽ। तोरा पास साइकिल नहीं छौ ना? बिल्कुल नहीं। हम तोरा साइकिल खरीद देबो। तू खरीदेबी? हाँ। सही में? हाँ। अरे सही में तू खरीद देबी? हाँ, खरीद देबो। अच्छा सही। मंगला, तू हमरा कते माने छी ना, और वैसे भी तू हमर दिल की सर हर हर फीलिंग्स जाने छी, समझे छी हर बात हमर। दोस्त कथी ला होई? एक दोस्त दोसर दोस्त के काम नहीं हेतै तऽ केना काम चलतै? वैसे भी एक तू दूसरे के फीलिंग के समझे के चाही। तू हमर फीलिंग समझबी, हम तोहर फीलिंग समझबे, तब ने ओकरा दोस्ती कहल जाइ छै। और वैसे भी तो आइ बहुत स्मार्ट लगे छी देखऽ में। सच में? अरे अरे अरे, ई चश्मा कते सुंदर छै। अरे तोरा अहाँ नीक देखियौ, लगे हो? हमरा पर केहन लगतै? केहन लगे छै? अरे एकदम ब्यूटीफुल लागे छै। हाँ। हम राखि लै छी ओकरा तऽ। ठीक छै, राख लेना, कोई दिक्कत नहीं। अच्छा। आरो कुछ चाहिए? कुछ खर्चा वर्चा करबी कि नहीं? कहाँ देखियो, पाई कौड़ी देखी, जा छौ कि जा नहीं? जा, जा, देखी। अरे अरे, पैसा देखियो तऽ कहाँ छौ, ला ना। अरे कहाँ कहाँ तू देखी। की हमरा पर तोरा खर्चा कथी वर्चा नहीं कर सकती छी? कथी तोरा खाय के छौ से हाँ, बोल। कुछ कुछ खाय के मन होइ छै। तऽ कुछ कुछ खाय के छौ ने तऽ समोसा वाला दुकान पर चलि है। कहाँ? कहाँ? हाँ। अपने कोचिंग के बगल में जे छौ। अच्छा तऽ तू अब जा छै, हम कोचिंग पढ़ के जा रहल छी घर आ तू जाइ छै कोचिंग, तऽ एना में मेल केना होतै? से बात तऽ ठीके कहै छ तू फोफी। हम चाहे छी कि दुनू जे साथे पढ़ती कि एके बैच में तऽ कते नीक रहिते। सएह तऽ। लड़की के बैच सर अलग कऽ देने है, लड़का के बैच अलग कऽ देने, से कथी मने नहीं लागत रहे है। सही बात, अगर लड़का लड़की दुनू के बैच एके जगह रहते तब तो अपना दुनू कोई साथे अइते साथे जैती, कते मजा अबिते ना। तऽ लेकिन लड़की के बैच खत्म भेलै, आब तू सब जेबे तऽ लड़का सब पढ़बे मन नहीं आ तू लगैत तऽ रहै। पढ़ के चलि एला, हमरा लेट भऽ रहल है, हमरा अरे जाय अरे अरे, सरकार के लेट भऽ रहल है। हाँ। नहीं जाय देबै। दे। देखी, नहीं जाय देबै। जादे जिद ने फिर सर बजते। कोई कहते कतऽ रे? रही? अरे तोहर बाल कते नीक छौ रे, बड़ सुंदर लागे छौ। सच में? सच में। तूहू लेकिन बड़ सुंदर बेटा लागे। तरक्की करबे आगे, एते स्मार्ट, एते सुंदर बाल, एते ज्यादा स्पीड, तरक्की करबे आगे। अच्छा ठीक छै, चलै छौ, लेट भऽ रहल है कोचिंग के। हाँ। फिर बाद में मिलबो तोरा हमरा से। से बात करे के समय नहीं? समय छै ना, लेकिन टाइम भऽ गेलै, फेर कहियो अच्छा। मिलबो। आइ तऽ समोसा के दुकान पर एबही ना नाश्ता करे, ओते पर मिल लेबो। समोसा के दुकान हाँ, पर? हाँ। खर्चा तोरे लगता? कोई बात नहीं, याद जे रखिए। खर्चा करा दे से करा दी। पक्का? हाँ। कनिको कुछ पैसा रहते देने जीते ना, कहाँ कुछ खाए वाला नहीं छै छै? में कथी छै? कुछो नहीं छै, कॉपी किताब सब छै। कुछो नहीं छै। देखी देखी देखी। हैया टॉफी मिल गेलै, चल जो, बाय बाय। बाय बाय। फिर मिलै छी, हाँ, स्कूल में। हाँ चल। लेकिन कते नीक लड़का छै, जे भी बात कहै छी हर बात हमर मानैत रहै छै, कते सुंदर छै। एनाहिते हंसी खुशी पढ़ाई में कते मन लगैत रहै छै। ओए, की रे छोरा। फोफी, अरे बाप रे बाप। तोहर पछुआले छले? हाँ हाँ। अच्छा। अरे केना ने पछुआल रहबै, लड़की के बैच पहिले भऽ जाइ है ना आ लड़का के बाद में, ताहि दुआरे हम बाद में जा रहल छियै। तोहर छोटका साइकिल कहाँ गेलो? हमर छोटका साइकिल? हाँ। गे की कहियौ, पेंचर भऽ गेलै, ताहि के चलते लऽ के नहि एलियै। अरे तोरी भाई, बड़ा हीरोइन लागि रहल छै गे, चश्मा कपार पर लगा के। अरे अरे, लगबै किया ने, आ तू हो बड़ टोपी लगौने छै। हाँ? अरे, की कहै छै, अरे। नहेलियै ना से हाँ। कनि ठंडा लागै छलै कपार में, ताहि दुआरे अच्छा। टोपी मारि लेलियै। हम्म। और फोफी, आँय? ए बाप रे। अरे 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 अरे, हमरा समझती, हमरा समझती बेटा, तोरा की करबे? हाँ। आहा की रे, खाली बस एकटा कॉपी छौ और कुछ हाँ तऽ हमरा कोन विषय है देखबे कर छी। बैग में रहै छलो खाय पिए वाला सामान नहीं छौ उ? उ बैग छोड़ देलिए ना, आइ ओहि सबके किताब सबके जरूरिये नहीं छलै। हाँ छोड़ देना, अभी कहीं की फोफी रहे है त बैग में कोनो चीज खाय वाला रहे त ल ले। हां, ताहि दुआरे ने धुर जा खेला करा छोरा। और अच्छा सब कही केहन छै? हम तो बड़ नीक छी, तू अपन बता। ए, स्कूल जेबही कि नहीं? हाँ जेबे किया ने, अरे हम स्कूल एको दिन नहीं छोड़बे, बुझलिए। तो स्कूल जेबही तो हमरो संग करिहे, हमहूँ जेबो अच्छा, तोरा साथे। और स्कूल में जरा छी तो कते मजा आबैत रहे सब गोटे साथे। बाप रे बाप, लेकिन जो बात हो फोफी, तू जो हंसे छै, बाप रे बाप, दिल के छू ले छै। अच्छा। हाँ। तू कोनो कम नहीं छै, चवनिया मुस्कान तोरे तोरे दैत रहे छी। अरे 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 हाय हाय। ओ? हम केहन लागे छी आइ कहना गे? तू बहुत सुंदर, कोई हीरो से कम नहीं छै तू। हाँ हाँ। आइ, हम तऽ चाहे छी सलमान खान जकाँ बनी। अरे तोरा देख के तो हमरा मन में एक अलगे फीलिंग आबैत रहे, पता अरे छौ वाह। तोरा? हाँ। अलगे फीलिंग? हाँ। गे तोरा देख के तऽ हमरो अलगे फीलिंग आबैत रहैया। अच्छा। हाँ। अरे अरे फीलिंग से फीलिंग नहीं मिला, नहीं तो बेचारा प्यार भ जेतो बौआ के। अरे बाप रे बाप। हाँ। इएह तऽ चाहे छियै हमहूँ। ओ हाँ। वाह। हाँ। हट जो, पढ़ कर लेट होता। टोपी देना था। अच्छा नहीं नहीं, जो भाग पढ़ को तू नहीं। ठीक छै, जा स्कूल में लऽ के अइहा टोपी। अच्छा ठीक छै, जो। हम चलै छियै तऽ। हाँ हाँ। हमर जो जो। हाँ। जो जो, बाय बाय। बाय, टाटा टाटा। बाय। बाय। हाँ, चश्मा टोपी कते सुंदर हीरोइन जी का लागत होवे। हम हमरा जीजा जी खोएलक गरम मूंगफली, हम छी अनारकली। हमर नसीबे खराब छै, बैगन हम रोपलहुँ से बोंगली बोंगली निकलै छै, आ हरचंदर बाबू रोपने छै सबके नम्बर नम्बर बैगन छै। एके लेने छलियै एके जगह बैगन गाछ, हमर बैके बोंगली निकलै छै, हरचंदर बाबूके बैके नम्हर नम्हर बैगन निकलै छै। बोंगरी निकलतै नहि, मर्दावा के कहलियै ये ला हम अपने हाथे रोपै छी जे नीक नीक आँ, बैगन देखू, होतै। हैया लिअ बैगन। से नहि देखी केहन बोंगरी बोंगरी बैगन निकलै छै। आँय एकर नहि तऽ सड़ल पाकल एकर सब्जी होतै नीक? आँय एको रत्ती नहि हमरा नीक लगैत रहैया ई बोंगरी बोंगरी बैगन के सब्जी खाय में। तऽ कोन नीक लागल? जेहा निकलत तेहा नहि खेबै। नीक लागतै अहाँके इहे बोंगरी के भरुआ बना के दै छी खाय ला, इहे सड़ल पाकल के खेबै। बड़ बाजार से सब्जी उब्जी नहि लाइन, एगो बैगन रोपि लै छै, ओहिमे दौड़ दौड़ के साँझ बिहान किन्नी गेलै बैगन किन्नी गेलै ढूरे चलि जाइए। जा दे फुराइया अहाँके जोड़ा पूरा तब ने, खाली मार्केट वाला खेबै, अपना बाड़ी वाला नहि खेबै। अब जेहा निकलतै सएह नहि खेबै। तऽ बाड़ी में तऽ रोपै छी तऽ एहने ने होइत। आँय एहने ने खाद सड़ल पाकल ई ने, जखन का दर दवाई ला के ओहिमे छीट दै छै, कनका खाद पानि दे दै छै, से नहि खाली बैगन रोप देतै हो गेलै। हम तऽ अपना भरि तऽ रोपलियै, हमर नसीबे खराब छै तऽ हम की करबै, निकलै छै बोगली। अहाँके नसीब कथी खराब है? खराब तऽ आँय। हमर नसीब है कि बंठा से बियाह कऽ के दिन राति बैगन के तरकारी खाइ छी हम। से कहियो नहीं जखन का परोड़ लिए कनका कोबी लिए खरीद के, से नहीं साँझ भिनसर दूगो के आलू लियते आ बैगन तर के लेते बना के मौगी हमरा दे खाय ला, आ नहीं नीक बनते तहुरा 10 गो बात अहाँके कहतै। तऽ नहि देब फुराइया। हे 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 बोलबै ना त मर्दवा त हमरा बात से सोचा आगि लागि जाइ लड़ छै। लिअ, लड़ अहाँ गप नहि, अहाँ जे कहबै से हम मानि कैला लड़ै छी दुनू गोटे? अरे हम कहै छी जोर जोन बहिन है, एकरा बियाह शादी क के हटतै कि घर में रखने रहतै? आँय दिन जमाना खराब भए गेलै त नहि बैरिस्टर बाबू बनतै हमर बहिन त बनाउ बैरिस्टर बाबू। अखन पढ़ाई लिखाई बाप रे करै बाप। छै हाँ। तऽ अखन हम केना शादी विवाह कऽ दी? आँ ये भौजी, अब हाँ। आपस के झगड़ा छोड़ के हमरे पर में लागि गेली। अरे हम काला केकरो बाप पर में लागबै, हमरा कोन जरूरत गेलै? दिन जमाना खराब भए गेलै। आँय छौरी मौगी के अहाँ छोड़ि दै छियै आ भरि गाँव के छोरा से तऽ हाँ हाँ ही करैत रहै छियै। आँय? बुझल बुझलियै? बाप हमर रे स्कूल बाप। के छै, कोचिंग के छै, तऽ ओकरा से बतियैयै नै, ओहिमे कथी खराबी छै? अरे तऽ अहाँके खाली छौरे मिलैए बतियाला, छौरी सब नहि मिलैए बतियाला? आँय एते लोक जाहे ने पढ़ाई लिखाई करे, आँय तऽ उ नहि छौरी सब से नहि बतिया के छौरा सब से बतिया है? आँय बाप रे बाप, नाक कान अहाँ कटा देबै। है कथी अहाँ बोलै छी? कनि बतियाइए लेलकै तऽ की भऽ गेलै? आ हाँ। सब करै छै ओकरा पर। जे मर्दवा तू आँय। माथा पर चढ़ा के रखी, अगर काल होकर कुछ होता ना तो हमरा नहीं कहिए। नहीं भौजी, अहाँके तऽ ओहने हमरा देख के आगि पड़ऽ लगैया। आँय हमरा देखते मात्र अहाँके आँती उठि जाइ है। कथी छै यार, कथी गलती कऽ देली से तऽ बजऽ लगली भोरे भोरे? कथी गलती कर देली? बगल वाला गांव में दूगो छौरा से प्यार करे छले, एगो छौरा गोसा पिता माय के छोड़ के मार के फेंक देलकै। की करतै ओकरा? कैसे फौजदारी कऽ के कथी कऽ लेतै? आँय फेर आदमी लौट के आता? आँय मगर अहाँके नीक बात समझाबै छी तऽ कहै छै हमर भौजाइ जलै छै हमरा देख कऽ, बोलै छै हमरा देख कऽ। हमरा कोन जरूरत गेलै ककरो बारे में कुछो बोले के? अहाँ अहाँ कोनो चीज नीक करे नीक बात की समझ अहाँके बात पर हमरा ध्यान नहि दै के है खाना। लेकिन एगो बात चुनालाल, हाँ फोफी कह न। कते नीक छी तू रे। आँय, पता हौ, तोरा से जे बतियाइत रहै छी, हँसैत रहै छी ने, तऽ हमरा बड़ नीक लागैत रहैया। आ जहिया तू जेने रहै छी स्कूल में, तऽ हमरा मोने नहि लागैत रहैया। हाँ। जलन के बदबू आबै हौ? नहि आबै? हमरा आबै है नाक में। हाँ। अरे तोरी बहिनी, अते दिन तोरा हम नीक लगै छलियौ, आइ तोरा ई नेंगरा नीक लगले, नीक लागे लगलो। अच्छा तू रुक, रुक तू साली। फोफी। आँय। कहली आइ हम केहन लागै छियै? एकदम हीरो जी का। हीरो जकाँ लेकिन छियै? जे बात छै, हाँ। पता छौ, ई तोहर हेयर स्टाइल हौ ना, हाँ। कनी हमरा नीक नहि लागे हौ। नीक नहि लागै छौ? हाँ, हाँ। की छै? एहि बेर जे तू केस हाँ। कटबिहे तऽ एहि साइड से, एहि साइड से कटा लिहे, बीच में रखिए अन्ना के ठार क क। ओ मुर्गा डिजाइन? हाँ। आ तऽ तू जबही ना हमरा साथे सैलून में, हाँ, हम अपने से जाकर कटवा दे। हम जाकर खुद कटबेबो तोहर बाल। अच्छा। अरे तोरी के, आँय, ओहि दिन भेटल रही तऽ हमरा कहै तोहर बाल कते नीक लगै हेयर स्टाइल नीक लगै हौ, आ ई छोड़ा के कहै तोहर बाल नहि नीक लगै हौ, बढ़िआँ डिजाइन से कटा लिए। एहिके मतलब ई जे है आँय। हमरो से हमहूँ प्यार चाहै करे, छी। ओकरो से प्यार करे। हमरा न तू हर हमेशा रहल करिहे। हाँ। हाँ। सही बात। आ हम चल ना, दुनू गोटा साथे चले छी, हंसैत बजैत कते नीक रास्ता कटतै ना। बाप रे बाप, बड़ बहुत सुंदर नीक लगतै। लगतै गे। ऐ रुक। मंगला तू आ, गन्ने है? ई तू की कर छै एकरा से? पगला तऽ लागली तू किया? की करै छी तू एकरा साथे? पगला गेली तू? तू हमरा से प्यार करै छी आ तू ओकरो से प्यार करै छी? प्यार? यानी तू दुनू के साथ तू जिंदगी से खिलवाड़ तू प्यार? करै छी? हाँ। और नहीं त की? गन्ने के हमरा सब हमरा आ गन्ने के हाँ? जान के बाबू आ रहल है। की कर रहल छी तू पागल? की कर छी? मंगला। की कर छी? हट, हट, हट। की कर? हम कहीं छोड़ हमरा। तू सिर्फ हमर छी ही, हमरे रभी, हमरा सिवा तू केकरो नहीं भऽ सकै छी। अगर चाहबी तऽ मार देबौ। तोरी बहिनी, हमरा बुझाया फोपी के मारि देतै। रे छोड़ नी। आइ हट साले, तो तोरा खून कर देबौ। हट हमरा पास। देख हे भगवान, हमरा फोपी के बचबे पड़तै। जाइ छियै अगरा भैया भौजी के कहैला, फोपी के भैया भौजी के जाइ छियै कहि देबै। हाँ। तू सिर्फ हमर छी, हमरे रभी। तू भागी ही कतऽ? तू चल, जत्ता जब ही तत्ता तोरा हम पकड़ के मारबो। तू चल तो। भागल तगल भागल है। देख मंगला, हम कहीं छोड़ हां से दूर रह तू। दूर नहीं, तोरा खत्म कर देबो, तोरा खत्म कर देबो। आई मारने बिना छोड़बो नहीं बेवफा लड़की है। तू भागे कहाँ? रुक। नक्षत्र गुरुवाली छियै? ओ बहिन, बैठू। कहलहुँ खाना पीना बनि गेल? हाँ, सब खाना पीना बनि गेलै, सब खा पी लेलकै। कहली बर्तन सब धो धा कऽ धो दै छै ने, मक्खी झुरकी लागैत रहै छै। भले बर्तन बासन माजि के धऽ दै छी। कहलहुँ कि एगो बात कहू, बुरा नहि लगे तऽ? अरे कहू ने, किया बुरा लगतै? आँय। आइए जर जवान ननद भऽ गेलक हँ, ओकरा बियाह दान कऽ के ससुराल भेज देती रह तऽ नहि होइत रह? ये बहिन, अहाँ हमरा कथी कहिए? कहियौ ने। बड़का स्क्रीन टच जे मोबाइल चलबै छै, ओकरा तनको फिकिर नहि है कि बहिन हमर जुआन भऽ गेलै, शादी बियाह करबै। नहि पढ़तै लिखतै, बैरिस्टर बाबू बनतै, मगर बियाह शादी के बारे में नहि आइए सोचतै। देखै छियै ओनाहु दिन समय खराब चलै है। आ कहाँ दूर सुनै छियै अपना गाम में जे एगो छौड़ी के मारि के फेंक देलकै, से तऽ बात मालूमे होत अहाँके। अपना गाँव में थोड़ा, यहाँ के कोई गलत कहले होत, बगल वाला गाँव में। आ ओहे देखलियै ने, कहाँ दिन दूगो छौड़ा से प्यार करै छलै, तऽ ओकरा पोला पुसला के लऽ गेलै आ चौरी में मारि देलकै। ओही- तऽ हम कहै छी ओहि लागी कि ननद के बियाह शादी कऽ देब तऽ नीक रहत। आँय, अपना सासुर में कुछो करे, ओहिसँ अहाँके कोन मतलब है? आँय। ये बहिन, ओहि ला तऽ हमरा चिंता लागल रहैया। लोग की कहतै, माय बाप नहीं है तऽ भाई भौजाई नीक संस्कार नहीं देलकै, नीक से नहीं रखलकै, मगर ई मर्दाबा के कुछो नहीं फर्क पड़े है। हाँ, हम तऽ कहब कि काल्हि होके ओनाही फोफी के साथ नहि होय। ये बहिन, ई हम की बात- बाजै छै ये? आबि के और बैठे हमरे कोची यौ? की करै छी? कोची? आँय? कहलू कि फोपी के जान खतरा में छै, चलिए की बाजै जल्दी से छी बचा बौआ लियौ रे? ओकरा। कथी भेलै फोफी के? फोफी के जान खतरा में है? हाँ। ए, की भेलै फोफी के? की कहै छी, आ, हमरे क्लास में फोपियो पढ़े एक। हाँ। आ की कहै, मंगला नहीं है? हाँ। मंगलो से प्यार करे छले फोफी, आ हमरो से प्यार करे छले। उहे के चक्कर में खिसिया के मंगला आ फोफी के मारे पर तुल गेल है। देखलियै। हे भगवान, ई त उहे उपाय हो गेलै। बगल वाली छौरी के दू दू गो छौड़ा से प्यार कर छलै, एगो छौड़ा ओकरा मारि देलकै। ई कहाँ देखली बो यहाँ? आ, स्कूल जाय छले उहे रास्ता में। चलिए ने जल्दी से। जल्दी चलो ना, ये आपको जाने दो तुम जल्दी रे। जल्दी आगे। मंगला, छोड़, आ, आ, मैं गई। तोरा हम जान से मार देबो आई, तोरा एहन लड़की के खत्म कर देबो, हमेशा हमेशा के लिए खत्म कर देबो। पागल भऽ गेलै कला तू। हाँ, हम पागल भऽ गेलियै, तोरा प्यार में पागल भऽ गेलियै। हैं? प्यार में, प्यार कहि रहल छियै? तू हमरा से प्यार करै छी? हाँ और नहीं तकी हैं आ तू हमरा से नहीं प्यार करै छी नहीं तू हमरा से प्यार करै छी हैं एते प्यार से तू बात करै छली तू हमरा बोल भरोसा दै छली हाँ हाँ ही करै छली हंसी मजाक करै छली तू हमरा हमेशा तारीफ करै छली ई सब की छै प्यार नहीं छले त की छले खेलबार तू कर छली हमरा नहीं साथे मंगला नहीं, तू गलत समझै छ। अरे हम तोरा से कखनो प्यार नहीं केलियो, हम तो बस एक दोस्त समझ के हंसे बजै छलियो। आय, हंसे बजै छलियो एक दोस्त समझ के, तू एकरा प्यार समझ बैठलिए। ई गलत छै, हम तोरा से कहियो प्यार नहीं केलियो, कहियो नहीं। झूठ नहीं बोल, झूठ नहीं बोल। आइ तोहर सच्चाई सामने चले तो तू हमरा से छुपाबै छै हैं तू हमरो से प्यार करै छै तू चुनोलाल से प्यार करै छी यानी तू हमरो डार्क में रखै छै तू ओकरो डार्क में रखै छी। चुनोलाल अरे तू पागल तागल भऽ गेल का? ओ एक बच्चा छै, हम बच्चा से प्रेम करबै? दिमाग दिमाग छौ कि नहीं छौ? आय, अरे ओकरा छोट भाई जी का हम बुझै छियै, तै दुआरे कहै छियै, हंसैत बजैत रहै छियै, हंसी मजाक करैत रहै छियै। तू सब केहन छै रे? आय, केहन छै तू? हम तोरा से कखनो प्यार नहीं केलियो, बस दोस्त समझने छलियो तोरा हम। अच्छा एक सच्चा तू दोस्त। हमरा से प्यार नहीं कर छली। नहीं, ठीक छै, नहीं। तोरा हम हमेशा देखियौ खत्म कर देबो चल। हे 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 खत्म खत्म कर देबो तोरा। आइ हट आइ हट आइ हट हट खून कर देबो एकरा। खून कर देबै। तोरा ने खून कऽ देबै रे। हैं? बहिन के समझा हैं कि लड़का सबके दिल के साथ खेले छौ ओकरा जज्बात के साथ खेले छौ अपना बहिन के समझा। बहिन ई की करै छी? भैया नहीं, जते बात कहे सब गलत है, सब गलत है। हम कहियो केकरो से प्यार नहीं के लिए कहे तू हमसे प्रेम प्रेम करे चला, हम नहीं खेली तोरा से कहियो प्रेम, तू गलत समझ ले। तोरा मन में भले को हम तोरा से प्यार कर छे, लेकिन नहीं, हम हमेशा तोरा अपन सच्चा दोस्त मान लियो, वही समझ के हर बात तोरा से शेयर करे चलियो। अरे इहे दिन दुनिया ला ना हम अहाँके समझाबै छलियै तऽ हमर बात अहाँ मानै छलियै। भौजी तऽ ओनाहिते टे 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 करै छै। आजकल कोइ केकरो नहि समझै छै। अहाँ कथी समझलियै एकरा भाय बहिन एखन समझलियै ओ समझलक। ए, पानि देबो रे पानि। चुपचाप रह। कथी रे चुपचाप रह तोर रे? बहिन हमरा नजर पर चढ़ि गेल हन, आइ ने काल एकरा खत्म कर देबे हमेशा। अरे भाई हमेशा के लिए। तोरो खत्म कऽ देबो रे भाई। खत्म कर देबे हमेशा हमेशा के लिए। हमर दिल तोड़लक हन ना, हमरा जज्बात के साथ खेलक हन, हमरा दिल के साथ खेलक हन हैं एकरा छोड़बै नहीं, एकरा दुनिया के कोना कोना में एकरा जो नुका जो के रखिए। बात तोरो करै छै। सार नहीं छोड़बो, तोरो नेंगरा खत्म कर देबो। तोरा तू तऽ देख किछु लिये नहि दुनू के देबै। खत्म कर देबो सार हमेशा हमेशा के लिए याद रखिए। देखलियै की नतीजा भेलै? आँय समझाबै छी तऽ हमर बाते नहि अहाँ मानै छियै, नहि सबसे हाँ हाँ ही ही करब। आँय की भेलै ऊपर फुटला कहै छै हमरा से प्यार करब, दू दू कोइ के बीच में पड़ू आ मारू। नहीं भौजी एहन कोनो बात नहीं। अरे ई छोट बच्चा है, एकरा हम भाई जी का माने छलिए, भाई समझ के हंसी मजाक कर ले छलिए। अरे और ओकरा अपन सच्चा दोस्त माने छलिए, वएह समझ के सब हंसी दिन मजाक। समझाबै छली फोफिए जाइ छी तऽ छौड़ा सबसे नहि बजबू को दिन जमाना खराब है, मगर अहाँ हमर बाते नहि मानै छलियै, अच्छे के लिए नहि समझाबै छलियै। आँय अभी ये अहाँ छौड़ा सबसे नहि हँसतियै बजतियै तऽ कोइ ने हमरा कहतै हमरा से प्यार करे, हमरा से प्यार करैया आ जान के दुश्मन अहाँके बनि जायत। आयो अहाँ केहन छियै? आँय अहाँके माथा नहि काज केलक? एकर उमर कहाँ अहाँके उमर कहाँ? आँय कम से कम से उमर के लिहाज करू ना अहाँ। एकरा सबसे बात के लिए एक स्कूल में पढ़े छलिए, आँय एक साथ जाय छलिए आबै छलिए, लेकिन ना ई सब हमर बात के गलत मतलब निकाल लेला, हमर हंसी मजाक के गलत मतलब निकाल लेला। तऽ अहाँ ने समझलियै कि एना दोस्त तोरा सबके नहीं करे के चाही, नहीं करे के चाही तोरा एना सबके। फोफी हम तऽ समझै छलियै कि तू हमरा से हंसे बजै छै, बहुत तरह के मजाको करै छलै, तऽ हम सोचै छलियै तू हमरा से प्यार करै छी तें एते बात बढ़ाबै छी। अरे हम की जाने गेलियै तू हमरा से प्यार नहि करै छै। केकरो से हंसते बसते एकर मतलब कि वो लड़की वो लड़का से प्रेमे करे छै? नहीं, अपन साथी समझ के अपन सच्चा मित्र समझ के तोरा सब साथे रहे छलियै, हंसते छलियै बजै छलियै, लेकिन तू सब अब यह मजाक के देखी हमर जान पाइन देले, यह मजाक के चलते मंगला हमर जान ले पचल गेल। आ यहाँ मर जतियै रे त एकरा सबके की है? एकरा सबके तऽ 10 गो छोरी मिल जेतै। आब भऽ गेलै, आब हम कान पकड़ै छी, आइ के बाद एहन गलती नहि करबै, केकरो से हंसी मजाक नहि करबै, केकरो से नहि बजबै। देखलियै बगल वाली गांव में छौरी के की हालात भेलै, एनते न दूगो छौड़ा सब प्यार करै छलै तऽ ओकरा मारि देलकै आ फेंक देलकै। आँय समझाबै छी सब दिन आज दाइये। आइ के बाद एहन गलती नहि करबै, नहि करबै। देख लेल दर्शक बंधु अपने सब आइ हमरा साथे की भेलै। अरे न जाने एते एहन कतेको बहिन सबके साथ होइत होते, लेकिन एहिमे लड़की के कोई गलती नहि रहै छै, कोई गलती नहि, बस ओकरा एतबे गलती रहै छै कि केकरो से प्यार से हंसि ले, बाजि ले, हंसी मजाक कर ले, ओकरा की करी लड़का सब प्यार समझ बैठे है। ताहि दुआरे बहिन सब कहै छै अपने सबके अपने से होशियार बनू। गाँव घरमे रहै छी, पढ़ल लिखल जाइ छी, कतहु भी रहै छी तऽ केकरोसँ नहि ज्यादा हँसू नहि बाजू, नहि तऽ ओकर एहन गलत मतलब निकालि लेत एहने, आ फेर अहूँके उएह हाल होत जेकि हमरा भेल छल।